बहिन दाइ सुनै छथिन? की कहै छियै? ए कहलियनि कि जे कनि छठि पाबनिके खरना लए से चूल्हा बनेलखिन हन? बनेलखिन हन चूल्हा? हँ, बनेलियै हन। ए तऽ ओहिमे से एगो हमरा दौथ, हमर चूल्हा नहि सुखलै बुझलखिन। आ बूढ़ाके कते दिनसँ कहै छलियनि माटि आनि दिअ, चूल्हा पारबै, चूल्हा पारबै। से जे बूढ़ा हैया परसू माटि अनलखिन बुझलियै। आ हम 5 गो चूल्हा बनेलियै हन आ एको गो नहि सुखलै बुझलखिन बहिन दाइ। तऽ हमर जँ सूखि जैतै तहन तऽ हमरा नहि माँगऽ पड़ितै। एगो चूल्हा हमरा दौथ, आइ खरना छी तऽ आइ हमरा साँझमे चूल्हाके काज हैत। आ छठि पाबनि दिन लए हमर अपन चूल्हा छथिन पारल, सूखि जेतै तऽ ओएह चूल्हापर हेतै। औझुका लए खाली एगो चूल्हा हमरा दऽ दौथ बुझलखिन। आ कहलियनि जे छै खरना पाबनि भऽ जेतै एगो चूल्हा लए, ओहि दुआरे बनेने रहियै 5 गो माटिके चूल्हा। ई बूढ़ा हमरा माटि आनैमे तते देरी कऽ देलखिन जे सुखलै हन नहि आइ। आब आइ खरना पाबनि छियै तऽ कहलियै बहिन दाइसँ चूल्हा लऽ कऽ पाबनि कऽ लै छियै आ पाबनि दिन अपन सुखतै तऽ हमरवला ई लऽ लिहथि बुझलखिन। आ कहलियनि कि बहिन दाइ सुनथुन ने, कहलियनि कि जे कनि आबिकऽ हमरो हेल्प कऽ दिहथि पाबनि दिना, हिनकर हम कनि मदति कऽ देबनि, हमर ई कनि कऽ दिहथि, दुनू गोटासँ मिलिकऽ करबै सभटा पाबनि तिहार तऽ बड़ बढ़िआँ अपन मोन लागल भऽ जेतै बुझलखिन। आ चूल्हा कनि पठा दौथ, नहि तऽ हेतै इहो पाबनैतिन छथि, हैया हम पठा दै छियै दाइके, दाइके पठा दै छियनि जे कनि चूल्हा दऽ दिहथिन बुझलखिन। ओना तऽ लोग आब कतेक गैसो चूल्हापर कऽ लै छनि, लेकिन हमर सबके साउस माय गैस चूल्हापर नहि केलखिन तऽ हमरो मोन नहि मानैए, तेँ हमहूँ जे छै से चूल्हापरमे करै छियै बुझलखिन। बहिन दाइ एगो चूल्हा हमरा दौथ पाबनि दिन, हम एगो दऽ देबनि। ठीक छै, तहन रखै छी।